डॉक्टर साहब गोर लगै छी। हाँ, खुश रहू। डॉक्टर साहब, हमर भैया के भोरे से बड मोन खराब छै। पहले पेट में दर्द छलैया, हम 2-4 मुक्का मारलिए ठीक करऽ के चक्कर में, ओकर बाद से उल्टियो शुरू भ गेलै। डॉक्टर साहब अहाँ किछु करियो आब जल्दी। इम्हर आबू। डॉक्टर साहब की भेलैया? कोनो परेशानी के बात नहीं ने? तोरा नहीं बुझबहक ई बात सब, ई डॉक्टर के बात छै, तू नहीं बुझबहक। हाँ, ई ले, ई दवाई किन लीह जाकर दुकान पर और एठम 5000 रुपया जमा कऽ दहक। बाप रे बाप, 5 मिनट में 5000? अगर 1 घंटा लागि जैते तहन तऽ 60,000 देबऽ पड़तै। डॉक्टर साहब एहिमे की लिखल ये? हमरा तऽ किछु बुझाइते नहीं अइ। बौआ, ई डॉक्टर के कॉन्फिडेंशियल लैंग्वेज छै, अहाँ के बुझऽ के कोनो काज नहीं अइ। अहाँ ई दवाई दुकान वाला के देबै आ दवाई दुकान वाला अहाँ के दवाई दऽ देत। आब अहाँ 5000 रुपया एतऽ जमा करू। अच्छा, बच्चा के नहीं बुझऽ वाला छै, हिनका एखने हम मजा चखबै छियनि। भैया अहाँ चेक अनलियै? लाउ तऽ कनि हमरा लिअ। ई की लिख कऽ देला है तू? किछु बुझहो में नहीं अबैया? ई कॉन्फिडेंशियल लैंग्वेज छै डॉक्टर साहब, अहाँ के नहीं बुझऽ में आयत। बैंक जाओ आ पाई लऽ लिअ।